जागरूक हम भऽ सब जेतै। महिला मिल के बोलते हैं जब मोदी का वोट देंगे, जो हो जाए, चाहे मोदी जो हो जाएगा हो जाएगा, लेकिन आ लालू जी तेजस्वी यादव जे कहै छथिन नहीं देंगे हम, उसका नहीं चिनते हैं। दो इतना भी भरोसा है जनता को जो एम की बार कुछ न कुछ तो मोदी जरूर करेगा। का, का, क्या क्या नहीं हो क्या। आरा पर चले छले लोग, लेकिन अभी भी फोर लाइन बनि रहलै हन दरभंगा के अंदर में। केहनो गरीब से गरीब आदमी छै, 5 किलो अनाज लॉकडाउन में देलकै खाय के लेल, घर बैठल बाल बच्चा सब खेलकै जरूर। नमस्कार, बिहार मिथिला न्यूज़ में आपका स्वागत है। मैं मनोज। देखिए, बहेरी से सुदूर करीब 10 किलोमीटर अंदर हम पहुंचे। कौन जगह है ये? दोहट नारायण। दोहट नारायण में हम पहुंचे हैं। देखिए, सवाल इस बार है जो लोकसभा का चुनाव है, जनता इसको किस रूप में लेती है, क्या सोचते हैं। ये गांव है, देखिए ये पूरा खेत है। देखिए, चार दूर दूर तक कुछ नहीं दिख रहा होगा, ये खेत है और इस खेत के बीच जो लोग रह रहे हैं वो देखिए कैसे रह रहे हैं, किस तरह कर रहे हैं। और यहाँ पर जो कुछ गरीब है हमारे साथ, क्या लगता है इस बार आप लोग वोट वोट डालिएगा? एकदम डालेंगे। पिछले बार डाले थे? जी। ये यहाँ पर कौन ज़्यादा लोग, कौन जाति का बस्ती है? ज़्यादा मंडल का। मंडल का है। तो इस बार वोट आप किस, मतलब पिछले बार किसको डाले थे? अब नीतीशे को दिए थे एकदम। नीतीश को दिए थे? को, मोदी को। इस बार किसको दीजिएगा? आप समय आने पर ना। मैंने आपके दिमाग में होगा ना। दिमाग क्या तो काम, आज उसी को देंगे, दूसरा के कोई क्या काम नहीं किया दूसरा? हैं? दूसरा नहीं किया? दूसरा काम किया, अभी तो नज़र में अभी वही है। नज़र में क्या है? क्या दिया आपको मोदी जी, क्या दिया जो आपको? अरे जो हम लोग तो मजदूर है, बोन करबे करते हैं, हमको थोड़ी दे देता किसान है। में 6000 रुपया देता आपको? नहीं, हमें हम लोग का नहीं जमीन उमीन है। आपको अथी मिल गया, आयुष्मान कार्ड मिल बना है आपको? हाँ, आयुष्मान कार्ड बना हुआ। बन गया है। कथी लोग बहुत तमसाल नजर आबै छै। हँ तऽ अयबै नहि। केतना तमसाल छियै? तमसायल नहि रहबै। आबैया नहि प्रत्याशी? आँय? प्रत्याशी नहि आबैया? के प्रत्याशी? जे चुनाव लड़ैया से सब। हमरा ओकरासँ की मतलब? हमरा किछु कोइ दैया थोड़ी जे हम ओहि लए से ओकरा। खेती बाड़ी करै छियै? हँ, करै छियै। 6000 रुपया देत अकाउंट में कि नहि जाइया? 6000 अबै छै साल भरिमे, ओहिसँ की होइवला छै? आ अनाज मिलैया फ्री वाला? फ्री वाला अनाजसँ हमरा कोइ मतलबे नहि रहै। नहि भेटैया? नहि। तऽ कथी से मतलब कहियो अछि? दै छै, कहियो नहि दै छै। अहाँके कोनो महीनामे देलक, कोनो महीनामे नहि देलक। 5 लाख वाला अहाँके भेटल आयुष्मान भारत कार्ड? नहि। कि नहि बनल? किया? राशन कार्ड नहि अछि अहाँके? हँ, राशन कार्ड छै। किया नहि बनल? ओ कोइ बनबै छै कहियो, हमरा फुर्सत रहत तकर बाद ने। हमरा अपना से कामसँ, खेती बाड़ीसँ मतलब अथिए नहि रहत। की काम करै छियै अहाँ? हम खेती बाड़ी करै छियै, अपन धन्धा करै छियै। ओहि बेर अथीमे कि लॉकडाउनमे हमरा 6 लाख रुपैआ बुड़ि गेल। मुर्गा फार्म खोलने जे लोनमे अनलहुँ, केनाहु कतनो मुखिया आर घूस आर लेलक आ तकर बाद जे छै लोन देबे नहि केलक हमरा। 6 लाख डूबि गेल ओहिमे? हँ, डूबि। लोने पर केने रहियै? आँय? लोन पर केने? नहि, अपन जे खेत बेच कऽ जे छै जे फार्म खोलने रहियै। अच्छा। हँ। पिछला बार ककरा देने रहियै? पिछला बार ककरा वोट देने रहियै? पिछला बार केकरा? बीजेपी के वोट देने रहियै। एहि बार ककरा देबै? एहि बेर तऽ बीजेपी के कथी लए देबै? कथी लए? ओनाहिते सब की कहै छै जे सरकार चलबै छै मोदीजी, ताहि दुआरे। कोन सरकार चलबै छै? अरे, की कहै छै, मुख्य प्रधानमंत्री छियै ने मोदीजी, ओ सही से अखन आ लालू जी नहि काम करै छै? लालू जी तेजस्वी यादव सब नौकरी लालूओ जी काम करै छै, लेकिन लालू जी जे छै से पानिए हुनकर पी जाइ छै अथीमे, पड़रू बाढ़ि आबै छै तऽ। जा, से किया? आँय? से किया? से किया आब से हम की जानी। पड़रू केना कऽ पानि पी गेलै से हमरे नहि जानलियै। पानि एलै भरि छाती भरि घेँट आ की कहियै। तऽ बाढ़ि नहि आबैया आब? तऽ बाढ़ि नहि आबैया? नहि, आब बाढ़ि बाढ़ि नहि आबै। संजय झा मंत्री छलै तऽ उनके कारण बाढ़ि ओ तऽ रोकि देलखिन पानिके। कहाँ बाढ़ि आबैया? कए सालसँ बाढ़ि नहि आयल? आब आब तऽ जे छै करीब 20 सालसँ बाढ़ि नहि एलै हन। नहीं, 3-4 साल से। और कहाँ आप लोग को क्या सब यहाँ पर दिक्कत है? दिक्कत क्या? रहने का। ना, ना, घर वो नहीं बना है? नहीं। अच्छा, और कुछ कुछ रखने का। अच्छा, बाढ़ उड़ आता है? बाढ़ आता है सब अब? नहीं आता है 2-3 साल से। उतना तो बच गया आपका। बाढ़ आता था तो क्या क्या नुकसान होता था? धान और फसल और सब नुकसान होता था। काठी सब। सब बर्बाद हो जाता था। हाँ। अब तो बाढ़ नहीं आ रहा तो बच रहा है? हाँ। क्या क्या मिल रहा है आपको, सब बताइए। अनाज मिल रहा है? हाँ, मिल रहा है। अनाज? हाँ। तो चलिए बता दें, देखिए ये गांव घर का है और यहाँ गोईठा, ये सब गोईठा का क्या करते हैं? जलावन करते ये वाला हैं। गोईठा का? हाँ। क्या उज्ज्वला गैस नहीं मिला है? उजाला में बहुत रुपया मांगता है, तो कहाँ से जी पाए? का रुपया तो फ्री वाला है। फ्री का नहीं, रुपया लेता है, 1000 रुपया, 800 900 रुपया। सिलेंडर का? हाँ। इसीलिए बनाते हैं गोइठे पर। तो क्या करेंगे तुम? क्या करेगा गरीब आदमी, क्या करेगा? नहीं तो अब पहले तो अब तो सिलेंडर मिल जाता है ना? सिलेंडर तो हम लोग अपना पैसा से लिए हुए हैं, उसी में सिलेंडर में पैसा भराते हैं, गैस भराते हैं, अपना काम चलाते हैं, खाना बनता है उसमें। हाँ, हम लोग को की बात छै, कतला तमसाल छी? तमसाल छै सर, एहि दुआरे जे एहि देश दुनियामे कोइ भी आदमी कोइ काम नहि करै छै, बुझलियै? अहाँ जे एलियै हन तऽ ई वोट इलेक्शनके समय अबै छै तऽ आदमी कहलक कि जे सब आदमी आयल, कहलक सब आयल आ कहलक जे छै कोइ नहि आयल। नेता सब नहीं आबै? नहि, कोइ नहि सर, कोइ नहि, एना बुझियौ जे- अनाज सब दैया, अहाँ सबके दिक्कत होइया? आयुष्मान भारत कार्ड तऽ जे सबमे सुविधा सबमे पैसा लगै छै ने सर, एना सबके? अनाज में पैसा नहीं लगता है। फ्री लगता है, थोड़ी देता है अनाज। फ्री मिलता है, अनाज में फ्री देता है। कते अनाज दिया फ्री? फ्री दै छै हमरा आरके 4 किलो। 5 किलो छै तऽ 4 किलो? 4 किलो। 4 किलो देता है एक आदमी। कथी में पैसा लगै? जखनी एक्स्ट्रा लेबै ने तऽ अहाँके पैसा छै? नहीं, 5 किलो। बिकता नहीं, आदमी पर नहीं है। 4 किलो देता है। का 5 किलो नहीं मिला? नहीं। नहीं, चार। 4 किलो देता है। 5 किलो में की? जो काट लेता है उसमें 2 किलो। 2 किलो काट लेता है एक आदमी। 5 किलो में 2 किलो काट लेता है? हाँ, सही। किलो में 1 किलो काट लेता है आदमी के पीछे, एक आदमी के पीछे, और 4 किलो देता है। तो तब भी आप लोग कह रहे हैं कि, तब भी कहा कह रहे हैं कि मोदी को देंगे, कहा कह रहे हैं? मोदी जी देश को, मोदी नहीं। मोदी तो नहीं काटता, डीलर काटता है ना। साला दोगले लोग हैं जो साला आमचा चमचा साला बेलचा लोग, वो साला ऐसा करता है और कुछ गाली नहीं, गाली नहीं। ऐसा। मोदी तो नहीं कहता है जो तुम 1 किलो काट लो। यहाँ तो डीलर काटता है, 1 किलो काटता है। हमको भाड़ा लगता है, ये होता है, वो होता है, हमको भी कुछ बचना चाहिए। वो पूरा पैसा अति अनाज जो है सो पूरा 50 किलो का बोरी आता है, 50 किलो नहीं रहता है बोरी में, इसीलिए 1 किलो हम काट। अच्छा, आयुष्मान कार्ड बनल अहाँके? आयुष्मान कार्ड? हाँ, बनल। पैसा लाभ भेटैया? लाभ तो अखन नहीं उठेले हन, लेकिन लाभ मिलते, हाँ। एक दू बेर मिल रहल छै सर, 1500 1500, 2000, 3500 एना कऽ कऽ रुपया महिला के आयल छै। आयल छै? हाँ, एते तक हम कहि सकै छी अहाँके। गैस सिलेंडर? गैस सिलेंडर? उज्ज्वला वाला? कुछ नहि सर। ओ नहि? कुछ नहि। अच्छा, महिला अहाँ सब तऽ बहुत आदमी ठाढ़ छी देख कऽ, अहाँ सबके गैस सिलेंडर भेटल उज्ज्वला वाला? नहि भेटल सिलेंडर, हम यार ले ली हन प्राइवेट से। प्राइवेट से लेने छियै? हाँ। 5-5 हजार दऽ अच्छा, अनाज भेटैया? अनाज दै अनाज राशन कार्ड नहि बना देलक तऽ हमे आर पाइ दऽ दऽ कऽ 2000 देली हन तऽ बनेली हन। 2000 में अहाँके कार्ड बना देला? हँ। राशन? तब कब बनेलक हन कार्ड। अच्छा, ई बताउ अहाँ सबके आओर की की फायदा छै? हमरा आरके कुछो नहि फायदा, हमे आर सब चीज। वोट देबै? हँ, वोट तऽ देबै। ककरा देने रहे पिछला बार? हिनका, मोदी के पिछला बेर देने। एहि बार ककरा देबै? कथी लए देबै? जे सब अहाँके जे काजो नहि भेल। तऽ हुनके ने। जे कहै छै अहाँ काजो नहि भेल तखन? काज करे न करे, उसी को वोट देंगे। का है? इसलिए जहाँ फुराएगा से है करेंगे, जिस उसको सुहाता है, इसलिए हम दुश्मन कहाँ सुहाता? जब आप बोलते कुछ करबे नहीं करता सब के काज। फ्री देंगे, दिए ना दिए, उसको उच के फ्री देंगे। हाँ, राशन दिए या ना दिए, कुछ भी करे ना आयुष्मान करे। भारत आपको मिलता है? कार्ड बना? कुछ भी नहीं मिला है, बना है, कुछ भी नहीं मिला है, नहीं। अच्छा, अनाज मिलता है? हाँ, जहाँ अनाज मिलता है। और क्या क्या मिलता है? कुछ नहीं, उतनी भर। किसान सबको 6000 रुपये मिलता है, आपको मिलता? कुछ भी नहीं। परिवार में नहीं मिला किसी? कुछ भी नहीं। अच्छा। किसी को नहीं। और कथी कथी? कथी? कुछ नहीं, 5 किलो दाना। बस? बस। 4 किलो मिले छै। 5 किलो दाना दै है तऽ 1 किलो डीलर काटे तऽ ओ ने जे हम तऽ बुझै 5 किलो हमरा दै छै, हम तऽ आन्हर छियै, तऽ हम तऽ इएह बुझबै जे 5 किलो दै छै सरकार, हमरा 5 किलो दै छै। आ जहिया- या काटि दै है 4 किलो। मोदी जी के नहि कहै छियै? आइ तऽ मोदीजी के की कहबै, तऽ आब ने हे बेगरता एलै तऽ सभे या मीडिया लऽ कऽ घूमै छै। नेता सब आयत, नेता सब एखन आयत जे अहाँके चुनावमे ठाढ़ अछि, ललितो यादव आयत, गोपालजी ठाकुर आयत, तऽ कहबै ने ओकरा? हाँ, तऽ कहबै ने, आब ने तऽ ओहि दऽ तऽ मंच से अलगे कहै छै, हटले रहिए, हटले रहिए, मंच पर नहीं जाइए। एकदम ठीक कहलियै। की कहब? नहि नहि। अखनी बेगरता है तऽ हैया पैर पकड़ै छियै, हैया पैर पकड़ै छियै आ बेगरता मुझा तऽ जब आबै क्या ना कहै छै ओकरा? जब नहि देखऽ देतै। जब आबै छै तऽ क्या ने कहै छै ओकरा सबके? की कहबै? नेता कहबै ने, नेता आबै छै तऽ। केकरो ने वोट देबै, देबै मोदी। वोट नहीं देते, लेकिन मोदी के देते। ई कोन बात भऽ गेलै? अहाँ तमसालो छियै आ मोदीए के वोट देबै? मोदीए के देते, दोसर केकरो वोट नहीं देते कोई, मोदीए के देते वोट। किया, किया? किया तमसायल छै तें पित से देते मोदी के वोट, और केकरो होना नहीं। ककरा पर तमसाल छै, मोदी पर कि लालू पर? मोदीए पर तमसायल छै तें मोदी के वोट देबै। ई कोन बात भऽ गेलै? मोदी पर तमसाल छै, मोदीए के वोट किया देबै? विश्व गुरु छियै तें। विश्व गुरु छै। विश्व गुरु छियै ताहि दुआरे। अहूँ जानै छियै? हमहूँ जानै छियै जे विश्व गुरु छियै। टीवी पर देखलियै? आ टीवी पर देखलियै, मोबाइलो में देखते रहै छियै भरि दिन। हँ, ओ विश्व गुरु छियै। नहि, एक बार विश्व के नेता छियै, कोनो एगो इंडिया के नेता नहि छियै, उ विश्व के नेता छियै उ। तो देखिए एक बार दिखाइए इधर कितनी महिलाएं हैं, देखिए। और ये महिला जब बोलती है तो दिल की बात बोलती है। 5 किलो अनाज में 4 किलो मिलता है। इन लोगों को बहुत सा जो लाभ है सरकारी योजना का वो नहीं मिला है लाभ। इसके अलावा समझिए आयुष्मान कार्ड बन गया लेकिन लाभ नहीं उठाया, इन लोगों को जानकारी नहीं है। अब सवाल ये है कि जो क्षेत्रीय नेता हैं वो जनता को क्यों नहीं बताते कि आपको सरकारी योजना से इस तरह लाभ मिलेगा, लाभ उठाइए। ये लोग अनपढ़ हैं, गरीब हैं, खेती बाड़ी में लगे रहते हैं, अपने काम में लगे रहते हैं, इनके पास फुर्सत नहीं है। लेकिन जब चुनाव आता है तो नेता हाथ पैर जोड़ कर कहते हैं कि हमको वोट दीजिए, हम आपका काम करेंगे, लेकिन फिर जीतने के बाद नजर नहीं आते। कोई नहीं आता। इन लोगों का आक्रोश है। अच्छा नहीं ये दिखने लगातार हम देता। आपको बता दें कि ये देखिए, अच्छा नहीं दिखने देता। अगला साल बोला कि हाँ। 1000 रुपया मिलेगा तुमको, सबके कागज बनवा लिया, लिखा लिया, रख लिया, किसको नहीं देखने दिया। आ 100 रुपयो ले लिया। कथी के लिए? हम भी जो 6000 रुपया देंगे तो किसान बाहर बाहर एबे नहीं करता है तो किस लिए पैसा देंगे? बाढ़ नहीं आवे तो बढ़िया बात की खराब बात? बढ़िया बात होबे करता तो कैसे लिख करके ले जाता है, अपना जेबी भर लेता है। बाढ़ हेतै तखन ने खेतै, बाढ़ि नहि आबै छै तऽ कतऽ तो बाढ़ नहीं आता है तो फार्म काहे बनाता है? काहे अच्छा, बाढ़ि नहि आबि रहल छै 3 साल से, तऽ अहाँके भरल, अहाँके अनाज बर्बाद नहि भऽ रहल है, घरमे नहि भऽ, बाढ़ि बने आबै आ नहि आबै, फॉर्म भरल रहै छै लेकिन ओ सोचना दै छै, पाइ नहि दै छै। आदमीए ने कोइ करै छै, एतऽ के ने करै, मुखिया मांजर सब जे करै छै से, आँय चमचा बेलचा सब चीज करा लै छै, देबे नहि करै छै। तऽ की दै छै। आँय? नहि दै छै। नहि, कुछ नहीं देता है। तैयो तऽ अहाँ कहै छै मोदिये के देबै। तैयो जीतेबै मोदी के, के जीते तऽ मोदी के, नहि जीते मोदी के। से किया? आँय? माने हुनका जीतबैये के जो कुछ है लाभ है या नहीं है, लेकिन फिर भी जनता खुश है। खुश है? खुश है। माने कौन चीज पर वोट? इतना भी भरोसा है जनता को, जो एम की बार कुछ न कुछ तो मोदी जरूर करेगा। का, का, क्या क्या नहीं हो, क्या नहीं किया, अपना लेल बहुत कुछ किया। रोड भी बना रहे हैं। पहले तो आरा पर चले छले लोग, लेकिन अभी भी 4 लाइन बन रहे हैं दरभंगा के अंदर में। केनो गरीब से गरीब आदमी छै, 5 किलो अनाज लॉकडाउन में देलकै खाय के लेल, घर बैठल बाल बच्चा सब खेलके जरूर, घर से बाहर नहीं निकले के मौका मिल रहा है, लेकिन 5 किलो अनाज देलकै मोदी जे घर बैठल खेलके। कनि थोड़ा दिक्कत तो सबके भेलै, लेकिन खेलके। आय बहुत के शौचालय भी मिलल है, शौचालय के प्रयोग करे, बहुत लोग के शौचालय मिलल है लेकिन बना नहीं रहे। केकरा में गलती है? पब्लिक में गलती है। हैं? ई सरकार में नहीं छै, सरकार पैसे नहीं देगा। ओकरा सबसे 1000 का रुपया घूस लेलकै तब ओकरा सबके रुपया देलकै। लेकिन तो बनेलकै। हाँ बनेलकै तो। 1000 का रुपया घूस लेलकै, बुझलियै ने? आ तब का मोदी जी घूस लेलकै। बबुआ छलै, 1000 का रुपया घूस लेलकै, तकर बाद रुपया जे छै से मिललै हमरा। अगर मोदी जी नहीं रहत तऽ अहाँके बिहार के उल्टा के पुनटा दे, तुरंत में, तुरंत में उल्टा के पुनटा के दे। ई रोड पर जे चलबै ने, जे सही होय वाला ओ भी नहीं सही होयत, से पहिले सोचि लियौ। अहाँ सब एते जागरूक किया नहीं कहै छै? महिला सब एहन छै जे जागरूक हम भऽ जेतै सब तऽ महिला मिल के बोलते हैं जब मोदी के वोट देंगे, जो हो जाए, चाहे मोदी के जो हो जाएगा हो जाएगा, लेकिन आ लालू जी तेजस्वी यादव जी कहै छथिन नहीं देंगे, हम उसका नहीं चिंते हैं। 2004 के बारे में बोला था, नहीं चिंते हैं मोदी के 2004 के बारे में बोला था जब बाढ़ आया उतना, लेकिन क्या बोला जो इतना पानी मेरा परू भी पी गया, लेकिन गरीब आदमी कहाँ गया, उसमें फंस गया। हाँ? परू पी गया वाला बात है, ऊ कहले थे की बोले परू पी? कौन बोला था? परू पी गया बोला लालू यादव। लालू ज्यादा बोले थे जो 2004 में जो बाढ़ आया था, कितना बाढ़ आया था, जो हम लोग को उतना पानी नहीं देखे थे, लेकिन उतना पानी हम देखे। लेकिन लालू यादव क्या बोला, जो इतना पानी मेरा परू पी जाएगा, पी गया, कोई लाभ नहीं देंगे बिहार में। आ क्विंटल भी बाबा तो उसी समय से नीतीश कुमार क्विंटल अनाज दिए थे। मोदी देख, सरकार जिंदा, मोदी सरकार हम बोल रहे हैं जिंदाबाद रहेगी और रहेगी। तो चलिए हम बता दें, देखिए लोग हैं यहाँ पर, गांव घर में जो माहौल होता है वो माहौल आपको हम दिखाएंगे। ये देखिए इस तरफ दिखाइए, इस तरफ दिखाइए, ये देखिए ये घर है जो आपको बताएगा कहानी। ये गरीबों का घर है और ये जो गरीब घर बताते हैं वो ये है कि देखिए किस तरह लोग रह रहे हैं घर में पर्दा टांग करके। ये देखिए ये गरीब है और इधर ये थोड़ा सा जो स्थिति है ये गांव घर का है। चूल्हा भी है, देखिए यहाँ चूल्हा भी बना है। तो ये लोग जैसे ही हम पहुंचते हैं तो लोग अपनी बातों को रखते हैं, लेकिन गरीबी में देखिए ये किस तरह ये है दरभंगा का स्थिति। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज़, यूट्यूब में भी सब्सक्राइब कीजिए।